भौजी बचाओ हमरा, बचाओ भौजी हमरा। तलु ना तलु ना, देखियो ये तलु ना, देखियो करिकिया मौगी केना कहि रहल है। यौ बौआ, नव नव एखन बियाह क के एबे केलियै हन त कहब घर से एना किला भागि भागि आबै तलु ना छी? यौ। नहीं भौजी, ये जे मन में छलै से बात नहीं भेलै। की भेल? अरे शाखा में सोहारी केला के तरकारी अब भइए गेलैये भौजी सुना राखी। यौ आखिर बात की भेल जे एना अहाँ कानि कानि कहि रहल छियै? मन में छलै कि गोरकी बहू होइतै, लेकिन ई करिकिया हमरा कफार में कहाँ से नहीं कहाँ से बथा गेल। है जाओ देखियौ ना, कारी कारी अहाँ कहि रहल छियै, अहाँ किया डराइ छियै? धीरे धीरे जे छै से रहऽ लगबै, गामऽ लगबै, अपने धड़क खुलि जायत। मुँह देखै छी तऽ हमरा डराउन लगैया, जेना बुझाइए कोन कोन भूत वाला आत्मा हमरा सामने आबि गेल है। यौ नया में एना ही होइ छै डराउन, लेकिन अहाँके बुझऽ नहि आबैया। तलु ना। देखियौ तऽ कते सुन्दर कनिया नहीं छथिन। भौजी, हमें घर में रहबे नहीं करब, बुझली की नहीं? तऽ नहि घर में नहि रहबै तऽ कतऽ जेबै? नया नया बियाह कऽ के जाके जिंदगी काटि लेबै, जाके जिंदगी काटि लेबै बाबाजी के मठ पर, हम नहीं रहबिया भौजी मौगी करी आठ पर, हम नहीं रहबिया भौजी मौगी करी आठ पर, हम नहीं रहबिया भौजी। यौ बौआ, अहाँ जे करिया करिया कहि रहल छियै से देखियौ तऽ हुनका में कथी कमी छै? करिकी के रहे के दुनिया में अधिकार नहीं छै? अहाँ नहीं बुझै छियै, एसनो पाउडर ई खूम लगाबै छै, राति दिन सेंट सुइंट मारि कऽ पटाबै छै, एसनो पाउडर भौजी खूम लगाबै छै, सेंट सुइंट मारि कऽ ई हमरा पटाबै छै। है दूर जा, अहाँ केना बोलै छियै? देखियौ तऽ एतेक सुन्दर हमर देवरानी छै आ कते नीक लगै छै। तऽ नव नव बियाह होइ छै तऽ एसने पाउडर नहि लगेतै, सेंट सुंट नहि मारतै तऽ कथी करतै? एहन नहीं होतै, बुझलियै कि नहीं? ये भौजी तैयो न धोल में तलतै ये भौजी। देखियौ देखियौ अखनो वएह बात बाजि रहल है। ठीक है, दुनू गोटा जाओ कोबर घर जाओ। हम नहीं जबै तऽ नहीं जबै, तो अथी ले जहर महर खा का भौजी, जहर माहुर खेबै भौजी, डटल रहबै हाट पर, हम नहीं रहबिया भौजी मौगी करी आठ पर, हम नहीं रहबिया भौजी मौगी करी आठ पर, हम नहीं रहबिया भौजी। हम नहीं जेबौ तऽ नहीं जेबौ। अहाँ जे छै लोक सुनत तऽ की कहतै जे नया नया बियाह कऽ के अइले हन आ जहर माहुर खा रहल छै, बुझऽ नहि आबैया? कहलहुँ नहि एकरा देख कऽ डरा न मुँह कान यौ। अहाँ जे गोरकी गोरकी करै छियै से देखियौ जे गुण एकरा में हेतै से गोरकी कतेक सुन्दर कनिया छै, आ तब अहाँके ज्ञान नहि यऽ? अगुआ के हम 20 लाख गाड़ी पढ़बै जे एहन करिकिया मौगी से हमरा बियाह शादी करा देलक। ई गाँव घर के लोग सब की कहतै, ढोरवा के बहू करिकिया है। जाओ जाओ, अहाँ तऽ लगै छै अथी नहि कहि रहल छी, जाओ। नहीं भौजी, हम नहीं जेबै एकरा संगे, देखियौ कोबर घर में घीच के लऽ जाइ है। जाओ ने, खाना बनबै छै, हम परसि कऽ लऽ के आम दुनू प्राणी लऽ जाओ। भौजी की एकरा केनाहितो जे घर से बेला दियौ ना, गे my, हमरा दोसरा बियाह हमरा बुझाय फोटो में जे देखेने रहै तऽ गोरकी एकर बहिन रहै, तकरा से नहीं करा देलक। यौ देखियौ ये बाप रे बाप, अरे से के लत से मारै है। बुझा ना भी लाइट से नहीं मारल। सुनू, नहिरा में से बाहर भीतर खेत पथार बेटी जाटी छलै ने घूमैत हेतै तऽ तें रौद बसात लगलै हन तऽ तें कनी रंग के मधत छै। एतऽ जे कनिया घर में रहतै ने स्नो पाउडर सब लगेतै तऽ देखबै कते सुन्दर क्यूट गोर कनिया भऽ जायत। हम से सब नहीं चाहै छी, हम एहि मौगी पर नहीं रहबै तऽ नहीं रहबै, हम जाइ छी बाबाजी के मठ पर। बाप रे बाप, मठ पर जाओ तऽ दुनू जाओ तऽ घर नहीं दुनू जाओ, हम नहीं जेबै। केना करै छै गे my, हमरा तऽ समझ नहि आबैया केना ई दुनू जे छै से कोहबर राति में रहतै या कोहबर में बितैतै से नहि जानि। हम नहीं जेबौ तऽ नहीं जेबौ। अखनी तोरा बाप के फोन कऽ के बजबै छियौ, बुझली? तोरा एतऽ से विदा कऽ देबौ हम। हाँ, हम नहीं घर में रखबौ। हम नहीं तो हम अपने जहर माऊ खा के मर जाब, लेकिन करिकिया बहू पर हम नहीं रहब। तो अथी ले या बौआ केकरा फोन करै छै कथी ला? एकरा बाप के देखियो, एकरा बाप हमर ठक लेलक, बड़की बेटी के देखा के करिकिया से करा देलक बियाह। हेलो हेलो, नमस्कार ससुर जी। हाँ नमहान। हाँ बात की बात? अखनी फौरन आओ हमरा घर पर आ अपना बेटी के विदागरी करा के ल जाओ। हम नहीं राखब अहाँ के बेटी के। हाँ नमहान की भेल से? आय की भेल? की भेल? आय अहाँ गोरकी जे बचिया के देखा के फोटो या करिकिया से बियाह करा देली, हम नहीं राखब एकरा करिकिया के, अपन करलुठिया के ल जाओ। हाँ नमहान अहाँ ई बात बाजि रहल छी तऽ हम आबि रहल छी। आबि रहल छी। आओ बता दै छी की। ठीक है राखू राखू जल्दी आओ। आ रहलहुँ ने बपहिया। बौआ बपहिया आ रहलहुँ। एना जे बुड़बकी काम करै छियै, ससुर के बोला रहल छै, की कहथिन बेटी वाला छथिन? आँय जे आइ 2 दिन नहि भेलै हमरा बेटी के बियाह के, आ तब जाकऽ जे छै से मेहमान हमरा एना फोन करि रहल छै। बेचारा के कते तकलीफ हेतै मनमे। तकलीफ कुछो होय, लेकिन करिकिया के नहीं रखबै तऽ नहीं रखबै। या करिकिया नहीं छथिन, एते चिकन कनिया या तब की अहाँ जे छै से एकदम हाथ भेल छी। लिया प्याज खा लिया, लेकिन बाबू के नहीं बतैयो। देखियो देखियो प्याज खेबै टमाटर। हां हम नहीं रहबो तोरा पर करिकिया। हम ताली दिए ना तो आटा लगा दिए, हम डोल बहुत, लेकिन बाबू सब बात नहीं होतो। आबे ई बात के तब फैसला होतो। भौजी जल्दी गए तो फेराओ, एता से फेराओ। नहीं हम नहीं देबै, हम नहीं देबै, हम एते रहबै। हां ये कनिया एते रहबै, अहाँ जे छै चिंता नहीं करू। घोघट बेर में हम मुंह देख लेतियै तखने हम भागि गेतियै। ओ तऽ जे हम उंघायल रही, बेदी के धुआं हमरा लागल रहे, आ ते दुआरे जे सेनुर दिया गेलै माथा में, नहीं तऽ हम किनो कर दिए करतियै। हट हट काल दो महादेव तलू ना। देखियौ तऽ कतेक नीक जे छै से गुण छै, अखनी से कहियै जे पैर दबा दै छियै। नहीं वो बात नहीं है, हम नहीं रहबै तऽ नहीं रहबै एकरा पर। हमरा दोसर बहु चाही, करिकिया नहीं चाही। जा जा जाओ कोबर घर जाओ। हम नहीं जाओ, हम भौजी नहीं जाओ। है नमहान बाबू। नमहान हाँ की बात है? की बात बाजू आप। बाबू ये मन नहीं लगता है तो तू धोल तल जो तू कलिया थी दाल तोरा कन्ना नहीं रखते नमहान से हम दिखा दे छी आज राखे पड़ते नमहान के तो केना हम राखब? है केना हम राखब? हां हां रखबै नहीं, रखबै नहीं। गोरकी बेटी के फोटो देखा के आ करिकिया से बियाह करा देली तकरा हम रख लेबै। देखू नमहान हम कोनो बेटी का हम फोटो नहीं देखेलु, हम फोटो देखे बाबूजी निकरा निकरा कोनो बेटी का हम फोटो नहीं देखेलु। फोटो देखेलु तो आखिरी किया तो कंप्यूटर पर आइ काल्हि बना दे है कन कारियो आदमी के गोर बना दे है कन। हां ताहि दुआरे हम उहे फोटो देखेलु, वह फोटो देखली, ओहि फोटो में तो पूरा साफ रहै। आय कहलु नहीं चेहरा के ग्लोइंग रहे, दुनिया के बढ़िया। उ डिजिटल दुनिया चल एलै, डिजिटल दुनिया में कारियो आदमी के गोर बना दे है कन कंप्यूटर पर। बाबू बोला न कलो के लेल हमला आब जे किछ भ जाय, लेकिन अहाँ के बेटी के हम नहीं रखब, नहीं रखब। हाय राखै पड़त, राखै पड़त अहाँ के। किया नहीं? किया नहीं रखबै? अहाँ के बाबू ओहि काल में दहेज कला में दहेज लला गन गन के, आ आब कहै छै नहीं राखब। हाय कथी के, कथी के दहेज? हाय कथी के, कथी सब आदमी दहेज दै है। हाय त केना कनिया के रख लेते घर में? अरे चोरी के जब 1.5 लाख रुपया जे गन लिया अपना पॉकेट से, तै काल में नहीं कहलिए ससुर जी हम ई नहीं रुपया ले। हाय तै काल में किया कहलिए? हमर बाबू न लेलक कि हम लेली? तो बाबू लेलक तो बाबू तो अहाँ के घरे के ना या घर तो बोलल जे गेलै बराती से। सुनू एना जे हाथ दियल छियै से देखियौ तऽ सामानो सब देलक हन कतेक नीक सब, आ दहेजो मिलल हन आ कनियो मिलल, आ तब अहाँ किया एते हट भेल छी? दान दहेज ठीक देलक, लेकिन कनिया करिकिया दऽ देलक ना, आ कहीं हमरा धिया पुता जे होतै सब तऽ करिकिया भऽ जेतै। नहीं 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 से अहाँके भरम लागल यऽ। देखू ने लागल गलम्बर गाड़ी अहाँ लेलू, अहाँ के खराबी से है कान। हां खराबी है? कथी खराबी है हमर? ये देखियो ये जे ढाउ सर्कल है कन से किया कि अहाँ में तो भगवान के डांग मारल है। ऐना सुतल रहिए छोटे गो में आ बकरी एहि पर खूर धऽ देलकै तहिया ढाउ सरक गेलै हमर। आय तऽ ई तऽ अपना हाथ में नहीं ना है। तऽ अपन खरापी के खरापी नहीं कहै छियै। आय आ हमर बेटी कारी है तकरा कहै छै करिकिया करिकिया। है तऽ हमरा कुछो है तऽ झाँपल है। देखा नहीं रहलै हन चेहरा। हयौ अब ससुर भऽ कऽ जे छै से अहूँके जे प्या लागल यऽ देहमे तकर उकरि देलक ने। हैं तऽ तोमर झाँपल पोतल ना भेलै। एकरा फेस देखतै तऽ लोग की कहतै? गाँव घर के लोग की कहतै? की कहतै यौ? नहीं कान नहीं कान बेटी तू नहीं कान। अरे तोहर बाप आबि गेल हो गई तू किया कानै छै? की अहाँ एलै कथी? हम राखि लेबै एकरा घर में? रखबै नहीं, घर के हम उजरबा देबै। काला भैंस के गोर, बकरी के गोर, मोटकी के पतरकी करवाला, बुढ़वा के जवान करवाला, गोर करवाला गोर। चुपा चुपा देख देख सुन, हम के काला के गोर करे छियै। रुको रुको देख लेलियै। हाय आइ काल्हि दुनिया कहाँ से कहाँ गेलै। अहाँ करकिया है कन अहाँ के बहू तऽ अहाँ कहै छै करकिया के हम नहि राखबै। हाय अरे ओकरो इलाज बारी होइ है कल। देखियौ अखन डॉक्टर साहब आयल है ना, ओकरा से दवाई दिलो चलैयो हमर बेटी फेर गोर भऽ जेतै। तऽ पुछियौ तऽ एकरा गोर करे वाला दवाई है? है नहीं तऽ कहै तऽ है तऽ कारी महींस के गोर हम कथी करबै बाबा? आप जो है हाँ हाँ हरिकिया आदमी को गोर की कर देता है। हम सबको गोर की कर देता है। भैंसी को करवाना है तो काली भैंसी को भुल्ली भैंसी कर देगा, है ना? बकरी को करवाना है काली बकरी को तो भुल्ली बकरी कर देगा। हाँ और मुटकी को पतरकी करवाना तो भी कर देगा सर्जरी से। पागल है क्या? हम भैंसी थोड़ी है, हम तो लड़की है। अरे अरे शादी हुआ है ना। अरे तुम गलत, इतना कलर है तोरा। तुम गलत, तुम समझ गए गलत। अरे हम भैंसी को कह रहे हैं, भैंसी को। तुम भैंसी नहीं है। है के ने आओ आओ एने आओ एने आओ हम बतबै छी। हाँ बताइए। हाँ आगे आ बैठू कहै छी। हाँ हाँ बोलिए। कहलहुँ कि हमरा देवरानी के हाँ के एहन अहाँ क्रीम दियौ, एहन क्रीम दियौ जे एकदम गोर भऽ जाए। देखै छियै हमर देवर भरकल छै। अरे क्या बात करती हैं आप? ऐसा क्रीम लगाएंगे, ऐसा क्रीम लगाएंगे कि देखिएगा अंधेरा में खड़ा हो जाएगी तो रोशनी हो जाएगी, बिल्कुल वहाँ पे रोशनी। हाँ हाँ तो डॉक्टर साहब होता की कर एलिया जा चुल्ही ना घुसिया गेल हन जाके। हाँ हाँ चल हाँ गोर करवाना है। हाँ ए बढ़िया क्रीम। हाँ बैठिए। अरे एकरा से थोड़बे गोर होता है वो तो बड़का बड़का डॉक्टर लग जाए सर्जरी विभाग में। अरे क्या करती है? आइ काल्हि गाँव में घूमे कन झोरा लके बुझ गेलियै, झोरा जकर लके नहीं क्या घूमैत रहै कना नहीं क्या एकदम कारी आदमी के गोर कऽ देलक। हैं आब जेना कि पायल भऽ गेल, बीज धऽ लेलक पायल के, ओकरो रगड़ रगड़ के चमका देलक, उज्जर भऽ गेल। बता भऽ गेल छी। आँय कोनो बीमारी के पकड़े से पहले अल्ट्रासाउंड हो जाए तो पहले अल्ट्रासाउंड एकरा करेबै, जांच पड़ताल में रिपोर्ट हेतै तब एकर मुंह साफ होतै। अरे सुनिए सुनिए इधर आइए। आय अरे हमारे पास ऐसा ऐसा मशीन है कि अल्ट्रासाउंड करने का जरूरत नहीं है। वो मशीन से चेक करेगा कितना नंबर का उसका चमड़ी है, समझ गए, और कितना नंबर का दमड़ी है, उसको हम देखकर वैसा ही क्रीम लगा देगा, गोर हो जाएगा। अहाँ शांति रहो। जाओ डॉक्टर साहब अहाँ अपन इलाज शुरू करू। हाँ हमको रुपया सब कैसे लागे है? रुपया सब? अरे रुपया तो ज्यादा नहीं लगेगा, हम बता देंगे खर्चा जितना लगेगा। देखिए हमको वैसा ही नहीं मनसुखा डॉक्टर कहता है गोर करने वाला। अरे हम हुलुलुलु से पढ़ के आया है, समझ गया। डॉक्टर साहब अहाँ जतऽ से पढ़ि कऽ आइयो लेकिन जल्दी हमरा जे छै से पहिले देवरानी हमर बड़ गोर भूरा होय के चाही। ऐसा बना देंगे। अहाँ खाली रुपया खर्चा करियो। हाँ रुपया खर्चा करियो आ देखियो बैठिए देखियो तुरंते भऽ जेतै। बाबूजी खर्चा जे छै से हम करबै। हम ही किया खर्चा करबै? ओहि में यहाँ के खर्चा दिए पड़त। हम कथी, हम कथी के खर्चा करू? बेटी अहाँ के है तऽ खर्चा देबै नहि। आ दहेज जे लेलियै दहेज से हमे से खर्चा। बाबूजी शांत रहती लेकिन पहिले जे छै से इलाज हुअ दियौ। उ तऽ बियाह के देलियै ने पाइ, अखनी मुँह साफ जे करेतै अहाँके बेटी गोरकी होत। आब हम रुपया रुपया नहीं देब, ओनाहितो हमर विवाह में 2 कट्ठा हमर खेती बिका जाए और चाहे कि 2.5 कट्ठा बिका जाए। हाय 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 पगला है तुम रे। हाय क्या हुआ? थूक से तुम जो है शीशा को साफ किया या इसमें पोंछ लिया कपड़ा में? आपको मालूम नहीं है, इसी थूक के कारण हम एग्जाम में पास हो गया था, है ना। हमको बोला कि कि स्याही कैसे मिटेगा। हमारा थूक स्याही मिटा गया। हम दोबारा उसमें क्वेश्चन लिख दिया कि I am LLB। सुनू ने उनका से इलाज करू। हां है ना पढ़ल लिखल ता। हम पता है हमको इधर काम नहीं मिला इसलिए हम झोरा झकट लेके घूमता है, नहीं तो हम कब के ने विदेश चला गया रहता। हमको ऐसा डॉक्टर है बात नहीं बेसी करू पहले के। अच्छा ठीक है इलाज के बाद भरे गेल चलो। हां दिखाओ झूठो का हमरा बजा ले कोना पहले गोरकी होतै तकर बाद ना दवाई जीरो करेता ने झूठो का हमरा फोन का के बजेता। अरे रुको ना, हां चेक कर लिया। सही रहियो करिए, सही रहियो। अरे कैसा है? हलिया ने पकड़े छी ओरिया के रहा, ओरिया के। देखिए दुनिया में सब चीज का इलाज है। आप बताइए कितना वाला करवाइएगा? कितना कितना वाला है? देखिए 1.5 लाख वाला है, 3 लाख वाला है, 5 लाख वाला है, 10 लाख वाला है। हाँ? और एगो है 10 रुपया वाला। 10 रुपया वाला है? हाँ। तो ये बात कहना चाहिए ना, 10 रुपया ला कर दियो। ज्यादा पैसा वाला हाँ ठीक है लीजिए हम कर देते हैं। जब 10 रुपया में ठीक भ जाता है तो हमरा 1.5 लाख 2 लाख 5 लाख वाला कोला करे। इसको हटाइए तो कनी पूरा हटाइए ना। हटाइए हटाइए। आंख मूंद लिया, आंख बंद कीजिए अच्छा तरीका से। हाँ कौन सर्जरी कर देखियो क्या हमको करने दीजिए। देखिए कितना अच्छा गोर हो जाएगी, एकदम सफेद दूध के तरह सफेद हो जाएगी ये। हाँ। एना करू देखियो। हे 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 ये क्या कर रहा है तू? अरे हमको करने दो ना बाबा। ए तुम कहाँ से 5 रुपया वाला पाउडर लगा के दुमू में लेप रहा है? तुमको क्या 10 रुपया में पूरा ब्यूटी पार्लर का इसका सामान लाकर दे दे। जल्दी से निकालिए, 10 रुपया हो गया। बुझा लिए लाइए। केहन मुंह भ गेलै आब यो? देखिए कितना सुंदर हो गया। ए तू ठगता रे छोटा इडियट कहीं का। हां 2 रुपया का पाउडर मुंह में हो दिया कता गोरकी हो गया। डॉक्टर साहब एहन पाउडर अहाँ लगा देले से लगै छै भूलियो भैंसी सब बेहज भ गेलै। तो 10 रुपया में क्या लीजिएगा? ब्यूटी पार्लर का पूरा कॉस्मेटिक। ए एक नंबर का ठकावा है। ठक छबे करे केहन छै से न जा। ठकावा ठक तू ठकते रे भाई। तू क्या आदमी को गोल करेगा? यो नमः करेगा यो। हे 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 देखो तो यो किया मार के भगा देलिए डॉक्टर साहब के? हां रे मार के हम किया नहीं भागे भाई। हां जे भगवान जे लोग के गैर का भ भेजै है, जे कलर बना के भेजे उ कखनो साफ नहीं भ सकै है। ओइ में चाहे कोनो क्रीम किया नहीं मार दियो, फेयर लवली मार दियो, चाहे फेयर हैंडसम मार दियो, कोनो काज नहीं क सकै है। जब अहाँ एते बात बुझते छलिए तब एते बढ़बै के की छलै बात? एते बात बढ़बै के की जरूरी छल? बात बढ़बे के छलै, यहाँ धोखा ना हमरा संगे क देलियै ताहि दुआरे बात बढ़ि गेलै। जब भगवान गैर के भेजे है कना अब उएह राखे पड़त ना। अहाँ के नसीब में छल करी किया त करी किया राखियो। आ जिद देखियो भातो तखन हमर जरि गेलै। जा रहल छी गिल भ गेलै। दाइ हां बाबू जाइ छियो ओरिया के रहिह बुझल हा। ए बाबू हाँ नहीं तो फेल भगा देते हमरा। ना आब नहीं नमान भगेता, समादार भ गेलै नमान बुझल हा। ठीक है बाबू जाइ छियो। बोर्डिंग चालुए है कर खेती पटबै छलु हम। अच्छा ठीक है बाबूजी जाओ। जाइ छी जाइ छी जाओ। चलू ना दौड़बे। चुप ना बतिया रहलियै हन देखै नै छी कसस करे बाबू से।